नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। बिहार में जाति आधारित जनगणना पर पटना हाईकोर्ट तत्काल प्रभाव से रोक लगा देलक अछि। मने एहि मामलाक 3 जुलाई का अगला सुनवाई हैत, ता धरि कोनो तरहक रिपोर्ट बनबा पर रोक लगा देल गेल अछि। ई आदेश बृहस्पति दिन बेरू पहर 2:30 बजे के बाद चीफ जस्टिसक बेंच सुनौलक। याचिकाकर्ताक दिस से एडवोकेट अभिनव श्रीवास्तव, दीनू कुमार आ बिहार सरकारक दिस से महाधिवक्ता पी के शाही अपन अपन पक्ष रखलनि। एहि मामला में मुख्य न्यायाधीश महाधिवक्ता से पूछने छलाह जे सरकार के जनगणना करेबाक छल, ताहि लेल कोनो कानून किएक नहि पास केलक। एहि पर महाधिवक्ता शाही जवाब देलनि जे राज्यपालक अभिभाषण में सबटा गप स्पष्ट कयल गेल छै, जकरा कोन आधार पर कराओल जा सकैत अछि और एकर लक्ष्य अंतिम तौर पर राज्यक जनताक लेल योजना सबके बनाबऽ में आ तकर क्रियान्वयन करबाक लेल अछि। जनतब दी जे जाति आधारित जनगणना पर सोमदिन, मंगल दिन, बुध दिन मने 1 से 3 मई धरि लगातार पटना हाईकोर्ट में सुनवाई भेल। जनहित याचिका पर सरकार दिस से देल गेल बिंदु पर जवाब रिकॉर्ड नहीं होबाक कारणे मंगल दिनक तारीख भेटल छल। मंगल दिन पूरा दिन कोर्ट पक्षक दलील सब सुनलक। जनहित याचिका दायर करऽवला लोक सब एहि बात से उत्साहित देखल गेला जे कोर्ट द्वारा सरकार से जातिगत जनगणनाक लेल कानून नहीं बनाओल जेबा पर सवाल पूछल गेल। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे आखिर याचिकाकर्ता सभक कोन दलील सब अछि। तऽ मुख्य रूपसँ दूटा दलील महत्वपूर्ण अछि। पहिल ई जे बिहार सरकार जातीय गणनाक नाम पर एकहकटा लोकक गणना कऽ रहल अछि। एहि लेल ई जनगणना बनल अछि। जनगणनाक अधिकार मात्र केंद्र सरकारक लग अछि। ई राज्य सूची आ समवर्ती सूची में नहि अछि। सर्वे कहि कऽ हरेक लोक के गानब जनगणना अछि और ई राज्य सरकारक दिस से कराओल जेबाक काज असंवैधानिक अछि। तऽ ओतहि दोसर मुख्य बिंदु ई जे राज्य सरकार एकहकटा लोक के गनवा रहल अछि और एहिमे बहुतो जातिक नाम गायब अछि, जखन कि कतेक जाति सभक नाम बदलि गेल अछि। एहन में जाहि आदमीक गणना नहि हैत तऽ ओकर मौलिक अधिकार छिना जायत। आधार सहित सबटा दस्तावेज रहलाक बादो किनको मौलिक अधिकार छिनबाक हक राज्य सरकार के नहि अछि। से यह दलील सबके देखैत पटना हाईकोर्ट तत्काल प्रभाव से बिहार में जाति आधारित जनगणना पर रोक लगा देलक अछि। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबर सँ हम अपने के अपडेट राखि सकी। कैमराक पाछाँ सँ सहयोग कऽ रहल छथि संजीव, हम छी अक्षय। नमस्कार।